ना आँखमे नींद यऽ ना पेटमे भूख यऽ रह के मन करे झक मारत रह बैठ के झक मारत रह। की करू, पानि पीटू? तोरा कथी चिंता फिक्र हौ? आँय, तू हमरा 10,000 में तू बेच देला। बाप दसे रे। हजार में तू हमरा बेच देला। हम जनै चलिए जब तो हमरे पर इल्जाम लगे। तऽ केकरा कहिए? बियाह करलही तू हमरा तऽ तोरा नहि कहियो तऽ केकरा जइयो कहले? पड़ोसी के जइयो कहले? रे बेटा, बियाह ठीक छै, हम बियाह करै दियौ, लेकिन बियाह करत तऽ तोहे गेल रहे ने। कहलकै 10,000 रुपैआ हाथ पर दऽ के उठा लै छी हम लड़का के, आ तकरा बाद की कहै छै जे ओतऽ तू बिदागरी से विश्वास केना कऽ लेलही ओकरा बियाह से बात पर? आँय, लोक के देखै छै बियाह लगै नहि है, एक महीना रहे, एक महीना पहिले पैसा नगदिया के गिन दे है घर पर। की आ कही? तो केना विश्वास कऽ लेलही? कहि देलको जे बियाह के बाद देब तऽ बियाह के बाद अभी तक दैते रे हो। हम तऽ कहलियै दऽ देतै रे, मौगिया से पूछ न। देव देव महादेव कहाँ गेल के बाहर निकल के भीख मंगिया के बेटी घर में ढुकल रहै छै, आठ घड़ी पलंग पर खाइ छै, पड़ल रहै छै। तोरे चलते किछु नहि कहै छियै, बुझले? हमरा चलते कथी? हम कथी करै छियै जे हमरा चलते नहि कुछो कहै छी? अहाँ कैला ने कहै छी बाप मतारी के जे पैसा कारने यऽ से एकरा दऽ देतै? देखै छी हमरा माथ के केस नोचने है। तऽ कहबे ना करै छै, फोन करके भेज देत होतै तऽ। सब कहिया भेज एतबे देतौ? बजै। हम बूढ़ भऽ जाब तब भेज देतौ? हमर धिया पुता नम्हर नम्हर भऽ जेतै तब भेजतौ? अभिये धिया पुता भऽ गेल अहाँके। आइ नहि काल्हि होतै ने गे, आइ नहि काल्हि होतै तऽ की कहतै कि बाप के बियाह कखन दहेज रुपैआ भेट रहल है? देबौ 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 कहै छी, बकरी के मांग पर टोपिया। हाँ, टोपिया होतौ तऽ देबौ, होतौ तऽ देबौ। ई न देबे वाला छौ, हमरा बुझा गेल। जँ आदमी दे नहि रहल यऽ आ कहैया दऽ देबौ दऽ देबौ, एकर मतलब कि दिन कटै छौ। नहि दिन देतौ। कटे के बात नहीं गे, तू बात करै छी तऽ की कहतौ बाप ने? कहलियै तऽ माय बाबूके कि दऽ दही पैसा, गछले छी तऽ। आब ज्यादा दिन थोड़ी भल बियाह के, 6 महीना तऽ भेल। तऽ 6 महीना तोरा कनी लगै हौ? दऽ देत। दू चारि गो धिया पुता भऽ तऽ धोछिया तब देतौ। आइ नहि कल दइए देत। दऽ नहि देतै। तू कही लऽ के ते रुपैआ एगो दूगो रुपैआ रहिते तऽ हम कहितियै कि छोड़ि दे, चल हटा। 1,90,000 रुपैआ है। आँय, 2 लाख में 10,000 ना रे कमाई। 10,000 में हमरा सोना सन के बेटा के उठा के ल गेलै धोछा मोसा डंडा। रे, निक नहीं होता रे। रे बेटी के हमरा घर में तू जबरदस्ती छास देले। 10,000 रुपया हमरा बेटा के हाथ पर दऽ के उठा के ल गेले। 1,90,000 रुपया तोरा हॉस्पिटले में लागि जतौ, तोरा करेजी में। रे सारा धुआ रे, ल जो अपना गए। जमल के उठा के एतऽ से। ओकरा नहीं तू तऽ कथी घर कर दै में छी? घुस के तोरा हरिया में हगऽ लगबौ। रे बोहे के पोता, तोरा चलते हमरा घर में एते डरामा होइया। हमरा एकलौता बेटा के 10,000 रुपया में ई धोछी पुतोह, हमरा दोसर पुतोह हम कहले। रे, एहन कर, रिक्शा मंगो आ ई धोछिया के पठो। गई जो। पठो, पठो। बैग उग ले, कपड़ा उपड़ा ले, निकल यहाँ से। कहाँ जाइए? अहाँ भी नहि बुझबै, घरवला छियै, सास है तऽ नहि बुझै छै, अहाँ नहि बुझबै। घर वाला छौ त की? ये घर वाला छौ त की? चार कट्ठा जमीन से हो लिख दियो तोरा भाई के, ओए बाप टुकड़ा के लिख दियो। कहिया जमीन लिख? हाँ? त सरकार लोग कैला से आयल गो बोहक पोता। हाँ, मुंह में देबे हक बाबा के सकरो त कहतियो हम असगर में मरबे पर मुंह में गए हक दितिया। गायर देबही तू आके सारा रुपया लऽ के दुआ चलि के। एतौ। हाँ? चार गो जन्मा लू बेटा की आ बेचत रह हम लड़की सब के साथ। ये एगो के त खरीदा के औकात दे छी कोनो बेटी वाला के, आ चार गो के गट्टी किया दीदी ने जन्मा फाड़ लै देती छी? गट्टी चार दीदी गो। फाड़ देती बेटी वाला। दोसरे के चलते जन्मा बुझले? लै छी। दहेज देते तऽ एकरा कहि बियाह करबै, नहि देतै तऽ हमर नहि ब्लड बियाह प्रेशर करबै। हाई भऽ रहल छौ, दोसरे हम लीला कऽ देबू अखन। जो जो जो, कही बाप के पाइयो नहीं देतौ तोरा रखतौ जिंदगी भर। कही कही जो, जा, जो। जो। जो घर जो। जो, हम बेटा के दोसर बियाह करब। घर जो ना तऽ यहाँ की करबी? किया जेबै घर? जब नहीं देतो रुपया दहेज के तऽ की करबी गे? भीख मांगे छौ तोरा बाप से? दहेज के रुपया मांगे छौ, दहेज के। दहेज के कथी के दहेज लेबै? बाकी कथी छौ करबै? तै बाकी छौ तै बाकी छौ। हैं? कर्जा नहीं मांगे छियौ, एक लाख कर्जा मांगने से कथी? बाकी छौ। पैरे तोड़ एकरा, पैरे तोड़, पैरे हाथ तोड़ के बैसा दे। चल निकल जो तू, चल चल चल, तू निकल जो नजर के सामने से। जो बाप के कहिए पाई लके आता 1,90,000 रुपया, ओहिमे से एक रुपया कम नहीं होय के एक रुपया कम चाही। नहीं होय के चाही। एको गो निकल। मांगि के लेबै। आना तऽ गिरगिटिया नाच रहल छौ तोरा। नहीं ले तऽ कथी करबी? कथी करबी? हाँ, नहीं, एकरा नीक जकाँ दही ने। थर कहीं के गे ले तऽ जूता बाप रे खाइ है। बाप। कहे हर हर केना रहै छी? ले जूता खाइ छी, मर जाय से रहै अहाँ छी। तऽ आदमी के नहि चिन्है छै, पैसा के चिन्है छै की? आदमी गे आँय? आदमी चार गो पाँच गो बेटी धन कोख तोरा मतारी के जथिन चार टा बेटिए जनमल कोख तऽ हमर छै जे देखी होरी बेटा छियै से ए, के पैदा भगवान तऽ कएले। मना रखी बेटी हाँ? नहि भेल, नहि तऽ अहाँके नियर बेटी जन्मे नहीं थी तो सोच देने रहती है। तोरे मतारी बात जका भीख मांगा रहा, बेटी बा बेटी ढंगरा है, भीख मांगा रहा, खा के औकात नहीं रहा, बेटी बा बेटी ढंगरा है। हाँ, भीख मांगा तऽ अहाँ सब ठीक एक के रह के बंद करवा देब। चुपचाप जो, बुझली ही नया के रास्ता धर। हम नहि जेबै नहीं रह। पुरहिया बकरी जका बेटी बा बेटी छप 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 जन्मा लेलक आ औकात हइये ना है बियाह दान कर के। चुपचाप जो, जल्दी मोटली उठा, निकाल, पाई लेके आ। एकरा कह दही। सुन ना। हाँ। ई हमरा नहीं बुझाई हे हेरी घर से निकल। आई भर देखना बेटा। 6 महीना से मार खा रहले इतने बात कह। आई भर देखलहुँ ना, आई भर कहू जाके अगर ले अबै छौ तऽ ठीक छै, आ ना तऽ एकर अध्याय खत्मे कऽ दहु। अध्याय खत्म कर। हाँ। हमरा दोसर बियाह कऽ दे। कऽ देबो बेटा, रुक ना। हमरा पता रे तोरा तऽ दुनू हाथ में लड्डू छौ, ई चलि जेतै तैयो आ हाँ। नहि जेतै तऽ एकरा खत्म कऽ के चल। पता छितर मोगी हमरा नहीं ठीक, हमरे नहीं तऽ हट्टा कट्ठा रहित मोटाइल सोटाइल तऽ नीक कोई रही। बात नहीं बेटा, टेंशन क्या ले, हम अखन जिंदा छी। मौगिया गे भाई बा काटनी गे बकवा सारा दी, चुप जा, मोटरी ले निकल जो ना तो समझ के बेटा के तनिका टुसकी देबो त तोरा खून कर देतौ घर में। आगे कहले। चुप जा, पैसा लेके आ, चुप चुप नहीं बाज। आइए तऽ पता चलि गेल होतै मौगी। यौ बौआ। हाँ हाँ। यौ, की? कथी लए भन भरा जाइ छी यौ? अरे अहाँके जेना मालूमे नहि है। आइ दोसरे मूड मे छी। अरे की पूछै छी, हमर कनिया नहि छै? हाँ। ओकर बाप गछने छलै गला में का चेन। ओ। हमरा कि देब। हम्म। आ अभी तक नहि, 6 महीना भऽ गेलै बियाह के, अभी तक नहि देलकै हन। देखियौ तऽ। बड्ड मारि मारलियै हन, मारे तऽ छियै रोज, कहै छै फोन करू तऽ फोन नहि, थत्थर है। की पूछै छी? अहाँ मारलियै कैला से पहिले कहू। अरे नहि मारबै तऽ- मारि से अहाँके चैन मिल जायत? कनिया छी ने यौ। मारि से नहि मिलतै कथी से मिलतै? बड्ड प्यार से कहली, बड्ड मारि मारै छियै तब सुधरतै, फोन करतै, चाहे जाउ अपन नैहरा लऽ के आबू। एना तब थोड़ी होइ छै जे अहाँ मारि पीट देबै तऽ ओकर माय बाप देतै तहन ने ओ अहाँके चैन आनि देतै। अहाँ ओकर पक्ष किया लै छियै? आँय, दुनिया हमर बौआ, हम दुनिया मारी आ चाहे कुछ करी। पक्ष नहि लै छियै, हाँ। लेकिन जे उचित होतै से लोक कहत समाज कथी कर में। ज्यादा उचित बुझाय तऽ अहाँ चेन दऽ दिअ ने। हम किया देब चेन? हाँ, तऽ फेर अहाँ बजै किया हम छियै? किया ने बाजब? हम दुनिया अपना बहू के मारी पीटी चाहे कुछो करी। एहन नहीं छी जे मारे पिटबै। हाँ, अहाँ तऽ के की? छोड़ देत, अहूँ के पीटत। हमरा के मारत? हमरा के हम किया दुनिया ने मारत। मारत? ओ। ज्यादा बहस नहि करू हमरा किया जोरे। ने बहस करत? अहाँ की करब, हमरा उड़ा देबै? हाँ, आँय? हाँ, एते अहाँ बोलै पावर वाली नहि छी। भेलै अहाँके, ज्यादा उड़ि दिअ तऽ कऽ अहीं दिअ, करू। अहाँ हम चेन किया दऽ देब। देब? कथी के देब? अहाँ लोक के दऽ आबै छी, अहाँके देत लऽ जबरदस्ती सब चीज बतियाइ छियै। ज्यादा ट्रक के नहि? बीच में टेक ट्रक के देब। बीच- हम दुनिया मारब। ओ दुनिया हाँ। मारब, भर भर डाइन जकरा जाइ छी हरदम। नहि जब बियाह जाओ, जाओ। भेल रहै, हम अपन तब देख लेब। मोबाइल फिनिश। हमरो कहने रही बियाह करा दे, हमारे हाँ। द्वारा नहीं करा देली। जे मारबै पिटबै क्या कर दो। फोने नहि अहाँ करेली। जाइए ना। अहाँ तऽ हाथ फंसा देती रहे हमरा। ओ, तऽ केहन एहन फंसल छी से करकिया से देखियौ ना। कराबै ला छली। करी, ई बात अपना कह लिअ, बड़ कह गोरका लिअ। छी, अपना बड़ गोरका छी। हाँ। कपड़े के पेंशन के मुंह देख, लागै कते छै। सुंदर कनिया है। उड़ल जाय कनिया। हाँ। नहीं देखै छियै केहन से। उड़ल इएह जाय। करै छै। एहनो होइ छै जे नीको कहू तऽ लोक लड़ाइए करत सब चीज। की भेल? धू, की हेतै, की कहियन, जतऽ जाइ छी ततऽ लड़ाइए देखै छी, बुझलखिन? कथी के लड़ाई भेलै है? धू, ई करिका छौड़ा नहि छन? हाँ। भर भनाइत जाइ छै। आब हमही बजैत एलियै हन तऽ पुछलखिन हँ कि नहि हाँ, जे हाँ। की भेलै। उएह पुछलियै हन जे यौ बौआ की भेलै, एते दिन हँसी मजाक करै छलै तऽ पूछि देलियै हन। ताहि खातिर मने ससुरारिमे चेन जे नहि देने छै तऽ ओहि खातिर घरवालीके मारै छै। इएह कहथुन जे मारतै पीटतै तऽ ओहिसँ ओकर घरवाली चेन लऽ कऽ दऽ देतै आ रास्ता पेड़ा जे भरभरा जेतै, लोक तऽ पुछबे करतै की भेलौ हन बौआ? आँय? एगो बात कहू कनिया? कहथु ने। देखियौ, घर घर तऽ एकेटा कहानी छै। हमरो बंगलाके बियाह दान भेलै, जनै छी, 2 लाख रुपैआ सकारने रहै, 10,000 रुपैआ हाथ पर दऽ के लऽ गेलै आ ओतऽ कहलकै जे बियाहसँ पहिने हम दऽ देब, नहि देलकै। 1,90,000 रुपैआ रखने छी एखनो तक। ओकरा चैनके झगड़ा छै करियकबाके, हमरा बेटाके 1,90,000 रुपैआ रखने छै। आब ओ हमरा कहै छै हमरा दोसर बियाह करा दे, हम एहि मौगीके नहि रखबौ, आ नहि तऽ कही 1,90,000 रुपैआ बाँकी छै से आन के दिअ ला। आब हमरा घरमे सब दिन कुकहरो होइ छै, हम की करी? तऽ इएह कहत एगो चीज, तऽ ईमे हिनका सबके गलती छनि। कहथिन किएक तऽ जे गछलखन ओ पैसा तखने कहितथिन ओहि बेटीवलाके जे अहाँ हमरा दऽ दिअ आ तहन अहाँ बेटीसँ बियाह करब। जे बात लसियाइ छै ओ बात बसिया जाइ छै, सब बुझै छथिन से पहिले कहत। आब तऽ ओहो बुझैत हेतै जे कहै छै मोर बियाह भेल करबऽ की आ धिया छोड़ि कऽ लेबऽ की। बड़कथिन ओकरा बेटीके मारथिन पीटथिन 1 साल 2 साल 4 साल, फेर तऽ घरमे बसबे करतै, रहबे करतै, इएह कहत ना तऽ हम सोचै छी की जे कोनो लड़की है तऽ बताउ, हम मंगला के दोसरे बियाह कऽ दै छी। देखथुन, एना नहि होइ छै एहि गाँव वहाँ समाजमे। रहतै अपन, जहिया तक मन होतै तहिया तक रहतै, नहि तऽ मन उपजतै चलि जेतै। देखथुन, गाँव समाजमे ओ करिया छौड़ा हइ से ओहने बौहके करै छै। आँय, हिनको बेटाके हाल ओहने सुनै छियै। हम एहने काज करबै जे आब बियाह दान हम करायब ककरो से पहिले कहत। ई गारा घर के सुनत? नहि कोनो चीज हेतै तऽ कहतै बड़ कनिया घर गेलक बियाह मुँह की देन भेल। ना ना, से तखन कहत। घर बसाबऽ के छी तऽ बियाह किया करबै? जकर घर उजाड़ऽ के रहत तब बियाह करऽ चलबै। घर हम नहि उजाड़ऽ जानै के बात है, बेटी हम भऽ नहि गेलै। जानै छी जे अहाँ बात केहन करू। बियाह दान करबै छियै। आइ तक बियाह दान जकरा बियाह कराबै करेली छियै। ककर घर बसल छी, सबके घर उजड़ले छी। एना ने आ बियाह करबै के नाम कहलखिन हँ तऽ सुनत, दोती एगो लड़की छै बुझलखिन, ओकरा 4टा बेटी छै, करथिन ओकरा से बियाह बेटा के? अपना बेटा के करा दी जे 16 साल के है। बेटा के करा, हम कहलियै ने बियाह नहीं करा कहै देबै। छी हमरा बेटा के 5 गो बच्चा वाली औरत से बियाह कर देतै। हम तऽ देखै छलै सुनिया बना के घर में रखने हाँ। छी। लड़की देखाबै ला कहलियै तऽ 2 3 टा चीज देखा देबै। खबरदार। अपना अपना चेन बेटा देतै के तऽ खाली अंगूठी देतै तऽ फल्ला देतै चेन चिल्ला देतै। अंगूठी। आ पाइ देतै दुनिया के फटका करे में लागल रहतौ नहि, दुनिया के फटका करे में। अहाँ से कम में करिया कला ई कहलकै गोरका ई कहलकै फल्ला ई कहलकै ली कहै छै। भात आ बैगन के तरकारी के झोर खत हुआ भर भर गांव के पंचायती करता धोछिया अहाँ पंचायती केने धोछी निराश रे दोस्त रे बाप रे भने रस्ते में भेट गेल तोरे तऽ जाइ छलियो कैले ए आइ बड़ खुश छियो आ साँझ में पार्टी देबो की बात है उ? ए हमर ससुर ने गछने छलो चेन गला में का हाँ से देलको हन कते अथी केलाके बाद आ मालूम केना देलकै अपना कनिया के दिन राति मारै छलियै दिन राति मारै छलियै फोन पर फोन करबाबै छलियै तैयो नहि दैया हम्म अत मारि मारियै अत मारि मारियै तकर बाद हारि दारि के कनिया फोन केलकै खूब कहलकै तऽ देलक बड़ खुश छियौ आइ आ उएह के खुशी में पार्टी देबू साँझ में बुझली चल तोहर सास ससुर तऽ बड़ नीक हाँ। हो जे तोरा दऽ देलको एक सार हमर सास ससुर एकदम घट्ठर के जेना बुझा जनमल हेते ना की तोरा की भेलो अरे हमरो हैकन रुपैआ गछने 1,90,000 रुपैआ है बाकी 2 लाख पर बात भेलै ने दहेज के हाँ, हाँ, तऽ दस हाँ। हजार रुपया देलकै बियाह से पहिले आ कहलकै कि बियाह दिन देब बियाह दिन खूब नाटक हम सब केलिए रे तऽ हमरो से सीख ले कते मारै छै घर तहु मार न नहीं आब उहे करबे बुझलिही? नाक से हम खून बोकरा देबै तब तऽ मार मारबै अपने ओनाहिते बाप- सुधर तू बाप भाई सब हाँ। एते अथी करे ला ठीक हो तऽ शाम में भेंट करबो पार्टी कथी सब रखबी पार्टी में अरे जे तू कभी से ठीक बुझली जादे तऽ कुछो नहीं याद खेबो रख, हाँ। 20-25 गो रसगुल्ला खा ले बुजरा वाला चलते ठीक, ठीक। आ तोरो देतो हाँ। तऽ तोरो पार्टी दे पड़तो ठीक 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 छै बियाह करा देलहुँ तऽ बड़ नीक नहि करा देलहुँ तऽ बड़ खराब हरदम लड़हेला रहब तैयार सब किया भनभना जाइ छियै देखू भैया भनभनाइत की जेबै से कहू ई जे हिनका कहै करिका छौड़ा छनि करके बाद हँ हँ भनभना जेनाहिते हम एलियै बजैत नहि तऽ ओहो भनभना जाइ छलै कहलियनि बुआ यौ की भेल दियोर भौजाइके रिश्ता है तऽ हँसियो मजाक कऽ लै छै आइ ओ तेना बाजल है हमरा पर जे की पुछियनि आब ओकर ससुर चेन गछने छै एहि लए घरवालीके मारै छै कहलियै हन तऽ कैला मारै छै अहाँके चेन दऽ देलक तऽ हमरा की कहै है अहाँ हमरा दऽ दिअ ने लऽ कऽ अहाँ किया के बजनाहर छी आब कहब जे ओकरा हम देबै चेन लऽ कऽ अहाँ कतऽसँ देबै चेन? आँय? से पहिले कहू आब जे कहथिन से ने देतै रिश्तेदार अछि जे लऽ कऽ दिअ एकर बाद देखथुन ओतऽसँ एलियनि हेँ हमर जतरे नहि नीक है बुझलखिन तऽ ओ ललिया नहि छै हँ हँ जानै छी ओ की कहै छै एनाहिते जाइ छलियै तऽ ओ पुछलकै की भेलै आब ओहो कहै है जे देखियौ हमरो घरमे वएह हाल है हमर बेटा की कहै छै 10,000 रुपैआ हमरा बेटाके बियाहके दऽ देने है आ 90,000 रुपैआ बाकी छै आ तखने ने पहिलैये ने लैतै पहिलैये लऽ लैके आँय? चाही। आ आब देतै कोइ आब के देतै आँय? भेल बियाह हमर करबऽ की धिया छोड़ि के धिया लेबऽ छोड़ि कऽ लेबऽ की? की आब तऽ विवाह भऽ गेलै आँय? आब के देता देतै लऽ कऽ ना। आ तब देखथुन जे उ की कहै छै आब कोनो लड़की नीक अछि तऽ हमरा बेटाके बियाह करा दिअ हम एहने काज करू जे ओकरा नहि। बेटा के बियाह करा दिए एकटा के मारे काटे छै ओ कहै छै मौगी के भगा दे ओकरा घर में के करतै कुटुम्ब आब जे एतऽ व्यवस्था करतै करतै ना। क्यों कोई नहि करतै ना। तऽ सुनत ना तऽ हमरा काम छै बुझलखिन ई लड़ाइये झगड़ा में लागि गेली अपन काज नहि केली हम जाइ छी काज जाउ देखू अपना काज देखू ई सब फेरामे नहि पड़ू एकरा सबके मे फेरा मे नहि नहीं गेलही नहीं गेलही तो मैं नहीं गेलही नहीं गेलही नहीं गेलही तू नहीं देबही हमर तो गोर केला लगबे हमर तो गोर नहीं लाग गोर लाग अपना माय बाप के गोर लाग काहे रुपया जते बाकी हो से देतो काहे रुपया देतो की करू पैसा लके हमरा जे मन होते से करब की जे मन होते हम से करबे रुपया लके हाँ तोरा कहलियो जाला तू किया न गेला किया न गेला तू हमरा मुँह किया देखेला तू घर में किया देखेला भर गाँव चाई चाई भऽ गेल भर गाँव के चाई चाई भऽ गेल छौ पता चलि पकड़ गेल ना तऽ मुँह कथी देखै छै एकर मुँह देखे के समय नहीं है मुँह देखे के तऽ समय नहीं है बुझली ना एकरा खत्म कर रसला खत्म कर रसला ये तरह समझ में नहीं आबै छै थोड़ी माने वाला है ना थोड़ी माने वाला है मन तक लाठी खचर दे लाठी खचर दे लाठी खत्म खचर करना हल्ला कर दे हल्ला करै छै गे सबके तू जनबै छै सबके तू जनबै छै धचिया पकड़ चल पकड़ चल ना गे चल ना चल ना तू ई बुझ जे न करे बाबू भैया से करे रुपैया तो की बुझले के धची के जन्मल माय अहिना तोरा बिहो रानी महारानी बना के रखबू एता हाँ हाँ छोड़ू ना छोड़ू ना एना केना छोड़ देबो जल्दी एना कर केना तोरा छोड़ देबो छोड़ देबै ना आप देखी तो ओ मेकअप पैर हाथ बोल रुपया लेबही कि ना लेबही बोल हाँ? लेबही कि ना लेबही रुपया बोल ठुर के जन्मल छौ रे बोल ना गए के बोल ना बोल ना लेबही कि ना लेबही बोल ना बोल ना बोल ना फोन कर दो लेबही कि नहीं नहीं लेबही रे नहीं लाफत कितने बेर कहियो तोरा ये ना नहीं मानते एकरा हमेशा हमेशा के लिए उठाइए दै छै दुनिया से जल्दी कर नहीं रहते बांस नहीं बसते बांसुरी।